एहिठाम देख सकै छियै कि यहाँ छथिन बाबा सोमेश्वर नाथ और हिनके पूजा लै छै से लोग गाम गाम से अबै छै, भरि भरि राति जागि कऽ जे छै से डीजे कऽ कऽ एतऽ कांवरिया बंधु कमला नदी से जल भरि कऽ जे छै से अबै छै। और एकदम युवा सबके देखियौ जोश, देखियौ युवा सबके जे छै से की जोश छै से देखियौ, हे देखियौ युवा सबके। बढ़ू बढ़ू बढ़ू। देखियौ युवा। नमस्कार, प्रणाम। हम अखन बाबा सोमेश्वर नाथ महादेव मंदिर ऑक्सी लखनऊ में छी और जे छै से आइ तेसर सोमवारी छै, सावन के जे छै से तेसर सोमवारी एतऽ छै। और सोमवारी के लऽ के जे छै से एतऽ देख सकै छियै कि दर्शक के की हुजूम छै। एतऽ जे छै से लगभग 4 बजे राति से भीड़ एनाइ शुरू भऽ जाइ छै और 4 बजे रातिक बाद जे छै से लगभग 10 बजे दिन तक डीजे के साथ कांवरिया जे छै से एतऽ अबैत जाइत रहै छै और एतऽ बेकाबू भीड़ रहै छै। ई हर साल के जे छै से एतऽ ई स्थिति रहै छै। एहिठाम जे छै से दूर दूर से आदमी अबै छै और डीजे कऽ के अबै छै। एहिठमका जे मेन चीज अहाँके देखऽ लए भेटत सावन के सोमवारी मे कि लगभग हरेक गाँव से हरेक टोला टपारी से जे छै से एहिठाम डीजे आबै छै और डीजे के संग जे छै से हजारों के संख्या में जे छै से कांवरिया बंधु ओतऽ अबै छै और कांवरिया सब जे छै से कमला नदी से जल भरि कऽ अबै छै और एहिठाम जे छै से पूजा पाठ करै छै। पूजा पाठ सुबह 4 बजे शुरू भऽ जाइ छै और दिन के लगभग जे छै से 10 बजे तक ई खूब भीड़ भाड़ भेटत, लेकिन दर्शक जे छै से ओतऽ शाम तक अबैत जाइत रहै छै। जे भी दूर दराज के छै ओ लेट सेट एहिठाम अबैत रहै छै और एहिठाम जे छै से बहुत बड़का दृश्य मिलै छै एहिठाम देखै के लेल। जे जहिया जे एतऽ सोमवारी शुरू होइ छै तऽ ओतुका जे छै से किछु अलग रौनक रहै छै, किछु अलग जे छै से ओतुका स्थिति रहै छै। चलू आउ ओतुका जे छै से किछु दर्शक सबसँ जे छै से भक्त श्रद्धालु से बात करै छियै कि हुनका सब कतऽ से आयल छथिन और केना की छै व्यवस्था एहि चीज के बारे में। चलू हम देख सकै छियै अपने सब जे छै से मंदिर के मुख्य द्वार छै। एहिठाम से जे छै से पूजा करे ला जतेक भी दर्शक बंधु छै जाइ छै और दोसर गेट से जे छै से बाहर निकले के व्यवस्था कयल गेल छै। एहिठाम देख सकै छियै अपने सब के युवा के की जे छै से उमंग छै महादेव के प्रति और की जोश जुनून लऽ के जे छै से एहिठाम अबै छै। सब लगभग जे छै से भरि भरि राति जागि कऽ जे छै से पूरा ग्रामीण के एकत्रित कऽ कऽ तकरा बाद कमला नदी से जल भरि कऽ एहिठाम अबै छै। और जे छै से किछु बात करै छी। हमर कतऽ घर भेल बाजी? घर कतऽ भेल? श्याम। श्याम घर भेल। कए साल से एहिठाम अबै छियै? कम से कम 10 साल से। 10 साल से अबै छियै। आउ एमहर भाईजी की नाम भेल अपन? हमर श्रवण कुमार। कतऽ घर भेलै? लखनऊ कोरियापट्टी। लखनऊ कोरियापट्टी। एहिठाम सब साल अबै छियै? हाँ, सब साल। अहाँ घर की नाम भेलै? सुरेंद्र कुमार। घर कतऽ भेलै? कोरियापट्टी। कोरियापट्टी। देख सकै छियै सब जे छथि से कोरियापट्टी से आयल छथि और एहिठाम पूजा करै छथि। बगल मे देख सकै छियै कि बसहा के जे छै से कतेक भयंकर मूर्ति बनल छै और अंदर के जे छै से सेहो दृश्य देखबै छी अपने सबके कि एहिठाम जे पूजा पाठ होइ छै तऽ जे छै से की स्थिति रहै छै अंदर मे। ओतऽ जे छै से बहुत ज्यादा कंजस्टेड जगह छै, ओकरा बावजूद जे छै से ओतऽ जखन दर्शक अबै छै तऽ जे छै से ओतऽ भीड़ बेकाबू होबऽ के हरदम स्थिति रहै छै। अखन हमसब दोसर द्वार से जे छै से अंदर घुसि रहल छी, जे द्वार दऽ कऽ निकासी छै। भक्त श्रद्धालु पूजा केला के बाद जे छै से गेट से बाहर निकलै छै। एहिठाम देख सकै छियै कि यहाँ छथिन बाबा सोमेश्वर नाथ और हिनके पूजा लै छै से लोग गाम गाम से अबै छै, भरि भरि राति जागि कऽ जे छै से डीजे कऽ कऽ एतऽ कांवरिया बंधु कमला नदी से जल भरि कऽ जे छै से अबै छै। और एकदम युवा सबके देखियौ जोश, देखियौ युवा सबके जे छै से की जोश छै से देखियौ, हे देखियौ युवा सबके। बढ़ू बढ़ू बढ़ू। देखियौ युवा। कम से कम 10 से 20 हजार आदमी। 10 से 20 हजार हरेक सोमवारी के आबै छै। हाँ। एहिठाम हरेक साल जे छै से हाँ, अहिना पर लगा के सनातन आबि रहल छै काज। हाँ, अहिना भऽ रहल छै। महादेव के महिमा अपरम्पार छै। अपरम्पार छै हुनकर महिमा। देख सकै छियै जे दर्शक कतेक ज्यादा भरल छै। एतऽ जे छै से लगभग कए गो सीढ़ी छै बाबा नीचा आबै के लेल? एहिमे 22 सीढ़ी छै। 22 टा सीढ़ी। अबै वाला 22 सीढ़ी, उतरे वाला छै। सोचियौ, जे छै से ऊपर सँ जे समतल भूमि छै, ओहिठाम सँ 22 टा नमहर नमहर सीढ़ी जे छै से पार कऽ के तकरा बाद अहाँ जे छै से महादेव लेबै और एतऽ जे छै से तकरा बाद अहाँके पूजा हैत। एहिठाम जे छै से अक्सर टाइम अहाँके पानि भरल मिलत, लेकिन 20 फीट अंदर मे महादेव छथिन। 20 फीट नीचा मे छथिन महादेव। भूमि पर से 20 फीट नीचा। और एहि मंदिर मे की रहस्य छै, हरदम जे छै से एतऽ पानि भरल रहै छै? हाँ, एतऽ पानि पहिले पूर्व पानि भरले रहै छलै, मशीन से उपसा होइ छलै। आ गजेन्द्र बाबू डॉक्टर साहब जे छलखिन, जे अहाँके नाम छल झंझारपुर से हंचीवाली के, ओ जीर्णोद्धार केलखिन। 85 लाख रुपया खर्चा, 90 लाख रुपया खर्चा कए के जीर्णोद्धार के पानि के निकासी मोटर साफ भऽ रहल छै। मोटर से भरल। हाँ, पहिने 12 पुस्त हमसब उपसा करै छलियै तीन सौ हुनका। 13 पुस्त जा रहल छै। 1100 वर्ष की 1300 वर्ष की 1500 वर्ष भऽ गेलै हिनका, हमरो नहि ज्ञात अछि ई बात। बाबा, एहिठाम जे छै जखन सावन के सोमवारी शुरू भऽ जाइ छै तऽ एहिठाम लगभग जे छै से कतेक करीब भीड़ जे छै से देखऽ लए भेटै छै? जखन से हम एतऽ प्रेजेंट होइ छी, 3 बजे सुबह से लऽ कऽ लगभग 7 बजे तक लगभग 2000 करीब कमरिया जल दऽ कऽ चल गेलै। अखन जे किछु अहाँ देख रहल छियै, उपस्कर के लोक सब देख रहल छियै। भीड़ जे छै से तऽ निकलि गेलै 7 बजेसँ पहिने। ठीक छै? आ रहलै भीड़ एतऽ, तऽ भीड़ अखन से लऽ कऽ 10 बजे राति तक अहिना रहतै धुमसाही। ठीक छै? एहिठाम लगभग कतेक गाम से आदमी जे छै से एहिठाम एहि आबै छै? गाम से लगभग कम से कम 10 गाम, 15 गाम से लोक अबै छै और एतऽ मेला आ जल बाबा के भरि भरि चढ़बै छनि। ओहिसँ बाबा लगमे एते भीड़ लगैया। हँ, एहि जा आ 10 कोसी आस आस पड़ोसमे रहतै सएह सब ने हेतै, दूरक लोक तऽ अबै नहि छै। तऽ एहि मंदिरके चौबगली जे 10 गामक लोक छै, उएह सब एतऽ आबि कऽ बाबाके जल निशाल करै छनि। एहि लगभग कए गो डीजे जे छै से एतऽ मंदिर पर आयल छल? एहि लगा कऽ ई चारिम डीजे छी एतऽ। चारि गो डीजे आयल छल। हूँ। आन बेर के अपेक्षा एहि बेर कम छै कि बेसी छै? आन बेर के अपेक्षा एहि बेर कम छै। कम छै? हँ। दर्शक बंधु में उत्साह के कमी छै, की कहऽ चाहबै? उत्साह के नहि कमी छै, मनक कमी छै। मनक कमी छै। जी। एहिके लेल की कहऽ चाहबै दर्शक? ओहिके लेल ई कहबै दर्शक सबके जे दर्शक सबके लेल ने श्रद्धा जगेतै, विश्वास जगेतै, तखने ई काज सफल हेतै। मनुष्य लगमे श्रद्धा और विश्वास दुनू चीजके कमी छै, तऽ एतऽ ई पूजाके लेल आदमी सबके, भक्तजनके अभाव पड़ै छै। इएह दुआरे जे छै से अखन एते विकट परिस्थिति लोक के भऽ रहल छै। हँ, तऽ जा दूरी बना लेबै। ना, अहू से विकट परिस्थिति एतै। जा तक श्रद्धा, भावना और विश्वास, ई तीन टा चीज लऽ कऽ जाबत काज नहि करतै केओ, ताबत ओ कदम आगू नहि बढ़ा सकैए। पैसा सभक जेबीमे रहै छै, लेकिन विश्वास ककरो जेबीमे नहि रहै छै। ताहि दुआरे पैसासँ यदि काज होइतै तऽ बहुत गोटे छै पैसासँ काज कए लेतै, लेकिन पैसोसँ काज केलाके बाद विश्वास नहि रहै छै तऽ काज नहि होइ छै। ठीक छै? तऽ सबसँ पहिने कोनो काज करैसँ पहिने जरूरी छै विश्वास। विश्वास राखि कऽ यदि कोनो काज करबै, ओ यदि असफलो हेबाक रहतै तऽ ओ सफल हेतै। ठीक छै? हँ, हर हर महादेव। की नाम भेलै अपन? मंटू भगत। एतऽ कोन गाँव घर भेलै? गुनाकरपुर। एतऽ सब साल आबै छियै? हँ, सब साल अबै छियै। केहन रहै छै बिक्री बटा? ठीके ठाक रहै छै। एहिना पंडाजी सब अपनो बेचै छथि, हमरो सबके बेचऽ दै छथि, सबके मिलाइए कऽ। बेचऽ दै छथि? कोनो दिक्कत नहि ने करै छै? नहि नहि, कोनो आपस नहि। कोनो आपत्ति नहि। देख सकै छियै, मंटून भगत छथि जे गुनाकरपुर के रहै वला छथि। एहि ऑक्सी महादेव मंदिर पर जे छै से जाहिठाम घाट छै बनल जल भरे वला, ओहि बगल मे जे छै से फूल बेचै छथि। और एहि बगल मे सेहो जे छै से गंगापुर के हमर भाई साहब छथि, इहो जे छै से फूल बेचै छथि और लोटा। की नाम छै? शंकर। शंकर। कतऽ घर अछि? गंगापुर। गंगापुर जी। केहन रहलै बिक्री बटा? ठीके ठाक। ठीक ठाक रहलै। पंडाजी सब कोनो दिक्कतो करैया बेचैमे? दिक्कत की देखै छियै, हमरा ई काम ओ सब कऽ रहल छै। अहूँ वला काम ओ सब कऽ रहल छै। तऽ देखै नहि छियै? ताहि दुआरे कनि नरम भऽ जाइ छै। हँ हँ। अगर ओ सब नहि करथिन तऽ आओर बढ़िआँ रहतै। हँ। की नाम भेलै बाबा? हमर नाम भेलै उदयकांत बाबा। उदयकांत बाबा, एहिठाम जे छै से मंदिर पर लगभग कतेक वर्ष से रहि रहल छियै? हमसब हमसब रहि रहल छियै, लगभग हमर सबक उमर छै, हमसब 10 सालक रहियै, तकर बाद एतऽ लगभग अहाँके से 90 80 से हमसब रहि रहल छियै। हँ हँ। एहिठाम जे छै से एहिबेर एखन तक लगभग कतेक दर्शक जे छै से आयल हेथिन? 80 से एखन? अखन अखन आइ जे तेसर सोमवारी छै सावन के, एहिमे लगभग कतेक दर्शक आयल हेथिन? अहाँ लगभग 3-4 हजार से ऊपर आबि गेलखिन हँ। हँ। आन बेरक अपेक्षा एहि बेर केहन छै? आन बेरके अपेक्षा बेसी भीड़ छै। बेसी भीड़ छै। हँ। और एहिठाम जे छै से कोनो तरहके एहन दिक्कत तऽ नहि ने देल गेलै कमरियामे? नहि, कोनो कोनो तरहक दिक्कत नहि छै कमरियामे। कमरियामे कोनो दिक्कत नहि नहि।